बुढ़िया एक भोर जे गेलै ने से अखनी तक नहि एलैया। हेतै हमर खिधास करे है सब मौगी छोड़ि कऽ कहै छै हमर पुतहु एना छै, हमर पुतहु एना छै, हमरा पुतहु एना छै। खाइ लए ठीक सँ भरि थारी कऽ दै छियै टाइम टाइम पर, कहै छै टाइम टाइम पर दै दै छै। से हमर शिकायत जाकऽ करै छै मौगी छोड़ि लए। आ नीक बनै है तऽ ओ खराब के खुशी जे छै से बुझो बहुत गुलाब के फूल कुछो पटकै छै, हैं? दौड़ बजर खसे ओहि तराग में। कहलहुँ कि हमर बेटी आबि रहल छै ये, एहि बेर के धनतेरस में बड नीक नीक जे छै से सामान बेटी रहतै। ई बतबू, ई बतबू, बेटी के चक्कर में अखन हम हार्ट अटैक फेल भए जतियै हार्ट, तब की हेती, मरि जतियै तब। की भऽ गेलौ तोरा? एते कस के कहलको पटकै लए? बजर खसे। कहलहुँ कि ओ चाची नहि छै घिबाही वाली, हुनका मोबाइल पर फोन एलै। बेटी हँ, आबै घुसकी छै। आबि रहल छै। बेटी। कहलकै की से बेटी के तऽ आगि लगा देबो जवानी में, समझलियै? एहिठिना टपि गेल तऽ टांग गे, दुनू कटबा तोरा दे। कथी होइ छौ? कहलियौ कि धनतेरस में हमर बेटी कहलकै कि जे लतै कनी बर्तन उर्तन सब लतै। अच्छा। आ कनी गहना जेवर सब लतै। कनी ए हमर से फालतू छै तऽ कमबै छै, पैसा तऽ राखल छै गाछ में फड़ै छै जे तोड़ि लिअ जाकऽ। कनिया। आँय, बुढ़बा बुढ़िया के की लागैया, बैठल बैठल भात रोटी खाइ छियै, आइये, चूसै छियै। बेटा हमर छियै आ कोनो ज्यादा खर्चा हेतै? कोन 50-25 हजार खर्चा हेतै? जेवर सब लतै, कनि बर्तन उर्तन लतै। धनतेरस छै। एना सुनू तऽ 50-25 हजार की 1 रुपया छियै? आइ काल्हि 1 रुपया के अथी होइ छै, बुझलियै? हमर घरवला जे छै कमबै छै देह तोड़ि कऽ, से हम जानै छियै। आब बेटा ने हमर से आही गे दाइ। हाँ, रुक, रुक, गोर लागल। गे बेटी तऽ एतऽ रहै छै गे, बड़ी खुशी के बात। बेटी के आँखि लग जाओ, ठोर ओना जाओ, गोर लागै छै। भौजी की भेलै एते एते? दाइ ओहिना होइ छै, ननैद के देख कऽ भौजाइ के डाह होबे करै छै। ओहि लए तू चिंता नहि कर गे, हम छियौ ने गे, बाप छौ ने गे। इएह छै बाप जे छै बाजार खसुआ निकम्मा छै, नहि काम काज करै छै तब ने बहू के गाल फूटै छै। आ तब जे छै से कखनो कखनो पहिले छै से छौरो एना नहि बोले, आब छौरो के गाल फूटऽ लगलै हँ। आब साउस सोचलियै ससुर कि ओकरा कते नीक से एलियै कि जानै छी, अमेरिका। ओकर साउस सिखा देलकै कि सरोजनी सिखा देलकै, ओहो चकठबा जे छै बहुए के बात हम लऽ कऽ कते चलै छै। नीक सोचने रहियै कि अमेरिका धनतेरस हम एते मनेबै, एते एते गे? बहुत गुस्सा उठि तऽ तू गेल। चिंता केला करै छी? मनैबी जखनी हमरा फोन कैली तते एते खुशी भेल कि हमरा से जो हाथ पैर धोका जल्दी जे छै से खा लेगो, जो ठीक खाना अछि। तोरा ले बना कऽ भूखो सबेर लागल छै। जो खोगो। कुछ कहै छै ध्यान काम धाम पे कुछ दै नहि जे छै। बे जा। ई ओना रे हाथ फड़ै चकठबा क्या? तहिने रे। के जाइ छलियै हम ओने तऽ तू कतऽ छली रे? मतलब लोग जेना चलै ने डरा तऽ चलै ढंग के अंधुन चलि दै छी, धरफड़ा के चलि रे दै छी। अंधुन नहि, सुन ने। हाँ। बौआ रे, कहलियौ कि जे दाइ अयलै हन, एहि बेरके धनतेरस जे छै से एते मनेतै, लेकिन तू नहि, तोहर बहुत जे छै से हमरा बेटीके देखऽ नहि चाहै छै। गे मे अठी से जे छै मुँह गाड़ि सब चमकाबऽ असलमे लगलै। एगो कहि दे केना बोलिए तऽ की जे दुए दिन अढ़ाई दिन बाबत बेटी की छी गे, की छी खेला? अरे बौआ, अरे कथी तोरा लै ले आबै छौ? कथी पहिले तोरा तऽ लै ले आबै ई छौ? रहै जे एक पल्ला साड़ियो दिए, आब हमर बेटी एगो एक पल्ला साड़ियो लै छै। इएह भेलै धनतेरसमे, कखन भेलै 2-4 पल्ला साड़ी उड़ी खरीदबै आ कनि गहना जेवर सब लेतै। पैसा आ कथी? पैसा रे थोड़े ज्यादा हेतौ, एना 50 सुनू 25 ने। हजार खर्चा हेतौ, थोड़े ज्यादा अच्छा, खर्चा। एना सुनू ने, अपन ने देख साड़ी आ गहना जेवर जते यऽ ने सब बेच दियौ बेटी खातिर, ठीक छै? हमरो आरके बच्चा पैदा करबै, हमरो आरके सोचै लए पड़ै छै। एना सुनू तऽ ई की छियै? अहाँके बहिन जे दुइये अरे हम दिन तऽ पर मुँह समझाइए उठा कऽ रहल चलि छी आबै छै, ई बहाना से एलो धनतेरस मनेतै, दिवाली छठि पता नहि कोन कोन नाटक करैत रहैया आबि कऽ। अरे हमहूँ तऽ वएह समझा रहल छी ने। समझाबू नीकसँ, एको गो टाका कहबै रहबो टाका करत तऽ फड़ै नहि छै, छै। टाका हँ, कतऽ छै? नीकसँ बोलू ने अहाँ हिम्मत करि कऽ। बहूके बात जे छै से लऽ कऽ रे माथा पर तोरा टीप पर अरे जे छै से बहु टीप सही मारतै। कहै छै, गलत थोड़े कहै छै, बात नहि लेबै अरे बहुके। कथी कहै छै रे? कथी अरे कहै छै ई रे? पहिले कह जे हम बेटीके बियाह कऽ देलियै तऽ की पराया भऽ गेलै? बेटी बियाहमे लालू 10 लाख टाका कतऽ से ले सोचली एको बेरा? हँ। कतऽ से ले? रे 10 लाख लगलै तऽ कथी भऽ गेलै रे? आँय? 10 लाख हमरा पास पूंजियो छै सुन, तऽ, आ सम्पत्तियो बेटी के छै। हम 10 लाख रुपया देलियै, लेकिन एते गो संपत्ति घर दुआर खेती बाड़ी तऽ तोरे छौ। कते संपत्ति? 1 बीघा खेत छै, उ 10 लाख के छै। तऽ की भेलै? बाप रे, गाँवे गाँवे 10 लाख के खेत छै। तऽ नहि छै। एना सुनू तऽ, एना आबू तऽ एगो बात कहै छी, ई जे माय बेटी मिल कऽ नाटक करै छियै तऽ बुढ़वा के किया ने बाहर भेज दै छियै पंजाब कमबै लए? आब उ खटै वाला छै। खटै वाला नहि छै, जवानी खाय में वाला छै भरि थारी सुनू कऽ। जे जवानी में ने दिल्ली बम्बई गेलै पंजाब आ से जेतै बुढ़ारी में ए, जेतै एना तऽ सुनू स्टेशन तऽ, स्टेशन आ फेस्टेशन जे करै छियै, ई बुढ़ारियो में जे घिढारी करै छियै, घुटुर घाय घुटुर घाय, आँय हमरा आरके करना चाही, हमर से यहाँ दूर सुनै भए छै, जेतै हमरा। एगो बात, लाश- हमरा एगो कहतै, लाश अरे शरम ठीक छै, नहि बाहर कमबै लए नहि जेतै तऽ दुआरि पर तऽ काम करतै तब तऽ हम बाहर बढ़िआँ से कमेबै। दुआरो पर काम अरे, टेंशन रहै छै। लोक बाल बच्चा के कैला जन्माबै छै जे एक दिना छै से नमहर पैघ हेतै तऽ बुढ़ापा के सहारा हेतै। मतलब आ तू काम बाबू काज करै लूल वला छै, बाबू हन्ना छै, लूल। रे लूल नहि भैया, छै, लेकिन आब छै। गोर खुश रह, लागै। खुश रह, खुश रह। लेकिन देखी तऽ एहि बहिनके तोरा एको चूड़ी पानि कतऽसँ देतौ बहु तते जे झाँटा लगलो। बहिन की छी जन्म ले काल्हि पानि लागि जेतौ तऽ पानि लाग पिए नहि जकरा। एगो एकरा जे छै से नहि छलै मंगलसूत्र, कहलियै मंगटिक्का जे छै से हाथमे कंगन, इएह 3 गो जेवर कहलियै। ओहि ज्यादा नहि बौआ खर्चा हेतौ, सिर्फ जे छै 50,000 खर्चा हेतौ। हाँ तऽ जमीन बेच दही, बेचबी जमीन? हाँ तऽ कहबी तऽ बेच देबै। अच्छा। गे माय, ओ कहै रहबै छलै। कतऽ? गै, रहबै नहर पर? नहि, ए, रचना की कहै निकालै छलै। छियै मुँहसँ? रचना कहै छलै ओकरे खेतके आड़िमे नहि छौ ओ 2 कठबा चौरीमे। है ना, है ना, सुनू ना। सुन सर, चुप, सुन सुन, ज्यादा दिमाग नहीं लगा, चुपचाप बुझली ना। ई जे 2 दिन 2.5 दिन पे खेला करैत जो बेटी आबि कऽ तऽ ओसे कहीं खेला नहीं करी, तकरा जमीन के पूछ देना जे हम नहर पे गै, जेबै। भौजी तऽ बोलमा बोलबे करै छै, भैयो तहिने भए ठीक छै गेलै। बौआ। भैया तहिना अगर तू बोलै नहि छै। देबही आ नहि तोहर बहू करै छै, आबै छै एकर बाप तऽ बुढ़बे के कहै छै कोनो ने बुढ़बा से कोनो की हेतै? जोगाड़ तऽ अथी हे करतै। ना सुनू, जोगाड़ तोगाड़ नहि, बेटी आयल यऽ नीक नुकुन से बेटी का खियाबियो पियाबियो, जे करे के छै कर लियो, अखनी के अखनी भगा दियो। अच्छा बेटी के। दाइ, भगा खाना दियो। रखो, आबै छै बाप तुम सब हे, करिया दियौ। खाना ना, खाना एना कतऽ टोला से मांगि के हे, ओते लफड़ा खियाबी नहि सुनी। टोला में। तोरा बेटी के एना 2 दिन पे 1 दिन मंगेने छौ तऽ साइड भए जाओ, अपना चल जो दुआरा पर ही। मर केना कहै छै रे, भीन भऽ हमरा जेबै। ओते बर्दाश्त नहि छै तू। ठीक छै, बाप के आबऽ दही तकर बाद सफर जेतै। बाप चल, के की घर आबऽ जो। देबै? देखी आबै छौ छौड़ाके आवाज बुढ़बा पर जाके अपन देखै जोश बैस। एक रत्ती नहि समझैत रहै छै, बाप रे बाप, हो दैबा दैबा रे ठकठबा कतऽ घुमल गुलै छै मुड़ी मचरा तै ने रे। तऽ घूमल नहि घूम रहे जे हमरा एहिठाम जेतै तकरा एहिठाम हम नहि जेबै। रे बात की छियौ? जुआनी में तऽ कहली जे हमरा रोग नहि यऽ, आ तकर बाद बुढ़ापियो में इएह हाल अरे छौड़ा एते की किया पहिले कहू, दाइ कहलकै कि से गे माय, एहि बेरके जे छै से धनतेरस हम एतै मनेबै। आ ओकरा जे छै ने से केहन कहलियै कि जे अथी मंगटिका नहि छै, गलामे नहि छै, कंगन नहि छै, कहलियै तीनू जेवर लेतै आ 2-4 पल्ला साड़ी लेतै, आओर तऽ कहियो कुछो छौड़ी नहि लै छै। आ ताहि खातिर ओहि छौड़ाके बहू जे छै से पुतहु जे दलकी लक्ष्मीनिया यऽ भैया कटनी एक साथ छौड़ीके बात कहै छै। आ तकर बाद जे छौड़ा आयल हन तऽ छौड़ो सएह कहै छै, कहै छै बेटीके लऽ कऽ जे अथी करबही ने, रहबही ने तऽ रह गऽ, जे छै से अलग रह गऽ, नहि तऽ जे छै चुपचाप कही बेटीके चलि जाइ। मोगमेरा भए गेलै गे। भयो मग चुटिया कही। अगे बाहर जे एकरा पूछै छियै कतौ तऽ कहै छै नहि नहि एना कोनो बात नहि छै, ई सबटा चालाकी बुझाय जे ई पुतहुए सिखेने छौ एकरा। एते गो हवो छूटै छै ने तऽ ई मौगी सएह के कहि दै छै। एहि छोड़बा टटीबा जे छै से बहू के बात सुनि कऽ अथी होइ छै। आब आदही घरमे मौगी हाथ छौ अरे घर में छै अरे की भेला? दैया गे दैया। तखन एम्हर आबू। हाँ कह की सुनियो कहियो। हाँ तोरा जहन हम बाहर कोनो दोस्त महिम लग पूछै छियौ, तहन बाबू ओहिठाम कहलनि कि जे हमरा जे बहिन से बड़ प्रेम यऽ, हमर बहिन अबैए तऽ कोनो तरहके हमरा दिक्कत कहाँ होइए, हम तऽ बहिन जे चाहैए से दै छी। अरे बाहर किछु आ घरमे किछु। बाबू है ना बा बाहर कुछ तऽ बाहर में की करिए, इज्जत उछालैत रहिए हमे। तऽ उछालते रहियै। पूछैत रहै छी तोहर बहिन 2 दिन पर 1.5 दिन पर किया आबै छौ? हम कहलियै अरे आबै छै तऽ हमरा कोनो तकलीफ छै? एहि छोड़बा के हमरा तकलीफ छै? सबटा बात जे छै से बाहर एकदम हड़बड़ाइत रहै छै, आ छुच्छे मे छै से घर में तऽ जे छै से एकदम अथी लड़बड़ाइत रहै नहि छै बात। छुच्छे छियै कमा के आँय? तुहे दूटा लाबै छी। कथी कमाइ गै छै नहि, रे, सुन। रे, सब जानै छौ, किया ने कहै सास छियै? ससुर के मोट करै छियै आ तऽ बहिन तोरा झड़क नहि, लगै छौ। बिना- अरे साली के बियाह ए केली। हटू, बाहर लियो, चलू निकलू घर से। सुनै छी? एना किया करै छथिन? केकरो भौजाइ एहन केना करै की करै हेतै? जाउ, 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 निकलू एहिसँ। हिनका इहो इहो ने विचार होइ छै जे हम एतऽ छियै, हम एतऽ खड़ा छियै तऽ तखने एक बैग हमरा सामने कहियो बाबूजी के समझा लियो, हम बाबूजी से बात एहिमे नहि विचार करै की लए बात चाहै छै? एहिमे विचार की ई बात? 2 दिन 2.5 दिन पे तऽ किया लोग भगैत लोक के? तऽ हम बाप छियै ने रौ। बाप तू तऽ की भाई? कनी काल करती तऽ एगो बात रहै। सुनो। एतऽ की छै, होटल खोलने छियै, बाप छौ, फैक्ट्री सुनो, खोलने नहि छियै। बाप छौ, मैं छौ, अपन ले आता से जा दुआरी पर अलग में रह, ओतऽ जे बट्टी बेटी हाँ, तू हाँ, लगे। एहन लोक पूरा सालों साल रख। बाबू मेहरा भए गेलै। एना सुनो ने, एतऽ आब कहै छियै माँ, तोरा हमरा एला पर तोरा आरके एते कष्ट होइ छौ ने तऽ हम जाइ छियौ। हम जानै रहियै कबरी खुशी खुशी धनतेरस एतऽ मनेबै, लेकिन तू एना किया करै छै? हम बाप तोरा आरके कष्ट नहि देख सकै तू छियौ। एने सुन, तू जेना करि रहल छी नहि, नहि। अगर तोरा बहू के जे तोहर जे छै से अच्छा। सरोजनी एहिना जे छै धक्का हमर लगा बेटी एहि दिन पर नहि जाइ छै गे। आँय? मुँह ई उठा के जंगलवा नहि जाइ डाही छै 2 जे दिन देखै जे पर। छै। मुँह मारय लए नहि जाइ छै नैहरामे, कथी बुझलियै? मारै छै गे? कथी तोरा जे छै लऽ एतऽ की होटल खोलने छियै? भाइ आँय? डाही तै- भीख मांगा ठीक छै। ससुरालमे माँ, अथी तोरा एक तोरो पेट के खाइ मरि छै जेबही हिनकर ने की लै छै ने? एकर से भीख मांगा छै। तू मरि जेबही ने तैयो ने हम थूक फेकल नहि आब, हम जाइ छियै। नहि, हम नहि एहन सुनबौ। तऽ सब दूरे पर नहि, हमरा आरके चक्कर में कथी के नाटक करै छियै? कथी के बेटी के लाग रहबै?